देखै छी कनी। ए, जेना हमर धान सुखबे नहि करतै तेना बात करी हमरो धान सुखतै हमरो चाउर सुखतै भगवान करे एहने रौदा रहे से हमर धान सूख जाए आ हम चाउर कुटा के सैत ली। कते दिन हम एकरा कहलिए ई पिरार के गाछ काटि दियो धान नहीं सुखे त बुझबे नहीं करे जरनी पड़ी हमरा देख देख के। हमर पिरार गाछ देख के तोरा केला झरका लगई हो आर ओने झरक जीबे। देखै छी हमरा धान में पन्नी सब पटा दे। माया कथी करै छै अहाँ ये एते रौद में? धान सुखाबै छी देखै नहि छह। तऽ धान एना रोड में सुखेतै देखै तऽ आदमी के चले में कते दिक्कत होय। गई तऽ रोड नहीं है रोड बाटे जाय है ना खड़क का। अपन जमीन अछैतो में अहाँ ये रोड में सुखबै छी दोसर के देखाउस करै छियै नहीं है दिमाग अहाँ के कनिको। तो नहीं बेसी बात बुझलही रोड है 10 के 10 आदमी सुख करे रसिया पर हम छोड़ देबै अपना दिसन से हमहूँ घेर। नहीं नहीं हम कहै छी दोसर गोरा इंडा में कुदतै तऽ अहूँ इंडे में कुदबै कि पोखरी में कुदबै? बेसी पढ़ल लिखल वाला बात नहीं बाजा तोहर काम है ऑफिस में हम मूर्ख छी हमर काम है रोड पर। बुझलिए रोड पर तऽ my road में चले वाला जगह गाड़ी घोड़ा चले वाला जगह है धान गहूम सुखावे वाला जगह नहीं है। बेसी नहीं बाज सब पहले आयल रहे वार्ड अध्यक्ष तऽ कहलकै कथी जे रोड पर से यहाँ से बालू खाली करियो। एते टाल के गोबर रहे सब हम खेत में फेंकली छार फेंकली रोड के खाली कैली अखन धोआ छी भैया मर यार रोड के छेकने रहे तऽ कहाँ अबे सरकार कह ताहि पर हम केलिए। नहीं पढ़ो अहाँ सबके नहीं कहै है अहाँ सब के ला आबै छै औकताइ। तभी तो हम सुनै छी अहाँ सबके बात हमरा हाँ गए बोल के टोटी छे तो पूरा रोड छेकली तो हम नहीं छेकबै। हम करबै का अहाँ सबके नहीं कहै है अहाँ सब चुप नहीं हम धान के पसारली नहीं त हमरा देखला पर अपना गे कैला गे कैला खरकटल के बेटी हम नहीं छी। गलती अहूँ सबके है खरकटल के बेटी दुनिया भर के खरकटल। बड़का भारी गाड़ी जैते त कतऽ से जैते अहाँ के धान के ऊपर से जैते? नहीं हम कहली हम सुखा लै छी ओ यार के टेंशन नहीं है कत महा जाओ कत रास्ता नहीं है हम आ जैते। देखली तो जो तोरा ऑफिस में काम हो तो जो हम फरछा ले रोड पर रह वाला हम छियै ये छाड़ के ढेरी करते हम हैये के ढेरी करबै के कथी कहले त कनिका फरछा के देख देखियो देख कथी कर के जे कर के रोड पर कर हमहूँ करबै गाय भैंस से हम रोडे पर बन्हबै। हाँ तऽ बन्हना हम अपने रहबै भरि दिन बैठल देखै छियै केकरा के रोकै अबै है। हाँ तऽ बैठल रहबै तऽ केकरा कथी बिगड़ जेतै ना बिगड़ जेतै तोरा नहीं बिगड़तौ ना हम छै बैठल हम जे कुछ कर देबालू कलकतिया वाली बड़ खराब है कलकतिया वाली एना करे कलकतिया वाली सबके आगि ढारि दी। धरतिया यहाँ हमरा सबके देख के जल्दी पड़े करे बेसी बात या पठान हुआ तो दूसरी कहीं के तोरा योन में कोइला बाजार गिर पड़लौ या बच्चा अखन पुतहुआ ने संग करतै ना तऽ तोरा दुनू के देख कथी कथी देख लेती आ चीर के सुखाइला धरी के बड़ कर के सुखाइला धरी के रोड कनका चीरता कनका चीरता कनका हमरा चिरियो त हमरा के पीत सब सियानो पदन ढोल के घर से बहरा निकले जी कर दै छिछियाइत देखी पुतहु सब मुँह नहि लगबै छी ताहि पर हम कमजोर भऽ गेल छी नहीं तऽ या की सब की कऽ दितै हम धान कथी की सब की कऽ लेतियै हमर बस चले ना तो सारा चिर चिर के हम सुखला धऽ देब। हमरा हमरा गए कोना बड़ बड़ घोड़ी भासल जा नर घोड़ी कहे हम हूँ केहन केहन गेला तऽ माछ वाला हमरा चिरा वाला कोन बेटा जलम लेलकै कोन बेट खो के बेटा चिर तखन का चिर के देखता या यो अबै छियै कते बजै छियै हम बजऽ में मात्रे करऽ में तऽ कथू हमरा जे कहियो मन जरलै नहीं तऽ मोटकी के उठा उठा पटकबी हमरा नहीं चिन्हने दुनू मिल के चीर देब एकरा बड़ अथी होइ के हम दूसरी कहीं के बड़ बजैत रहे अपन जमीन जे रोड ने पड़ल है अपन बाइक वाला ये माय बाइक वाला हे खसुआ बाइक वाला ओकरा सूझे नहीं देखी तो आँख में बजा खसल भाई नहीं सूझे देखे त कतई भाई गई दैया गई छाड़ दे खसल के आँख में बजा खस पड़ल हमरा बाजार है बुढ़वा है देखी त आँख ने मारा छाड़ने है अहाँ के आँख में कथी भेल या डगर पर केला पसारने छी? डगर तोरा बाप के है ए सुनू डगर सबके होय है ए गाड़ी घोड़ा चलाना होय है आदमी के चलाना होय कि धान सुखावे वाला नहीं होय है रे मरकी वाला तो दोस्त ओकरा कही ना भई मरी के दिमाग दिमाग खराब कैला पसारने है के दिमाग नहीं एकदम बजा खस पड़ल से धान पमा लके एली हे, के मार चुप ए बाकी होते मार गुहू लागल के नहीं धान के पसार दे कथी? कथी कथी है ए तो कथी बुझै छै रे मरकी वाला तो हमर धान बाप के पर लगाली ए केकरो बाप के लगाली रोड बाप के लगा के लगा धान पर देख। आधा जमीन जाई रोड में पड़ल है त हमरा बात नहीं। देख धान हमर छिटाइया, धान हमर छिटाइया। देखियो, देखै छियै? देखियो। आ रोड पर जे धान पसारतै तऽ जबे करतै ना। तऽ आखिर मारा चढ़ल गोरो जेतै। लाइसेंस रहे हमरा, जेना ना होतै कटाबा। सही कहै है उ। नहीं, सही कहै छै, नहीं ओकरा गाड़ी घोड़ा चलऽ वाला रोड में अहाँ जे ई धान नहीं। गहूम पसारै छी तऽ गलती नहीं कहतै? हमरा सबके जे ओते ओते दूर आ जे गेल है रोड में त पसारिए कत? हे भगवान, इंडस्ट्री में होता कथी? हमर रोड में रोड गेलै, अब रोड भगली, सरकारी भगली, सब आदमी के है। हमर अहाँके दूर आ लगायल गेल है। रोड में। हैं, चुप। हाँ, तऽ कहलियै सब आदमी के ओहि दुआरे से धान पसारने छी। हां, सब आदमी के मतलब चलला गाड़ी घोड़ा चलला है, बुझलियै? अब धरखने कब हमर दूर आय में गेलै, धरखने सुइत रह बीच में हमर दूर आय। नहीं, हमर कथन एके गो बात ध्यान से सुनै जाइ जो। तऽ कहाँ कहै? जब है हमर कथन मर्दावा छै, मर्दावा छै तऽ जो गोथी में जाके कही ग वार्डाध्यक्ष के कही जे रोड खाली करल के कैला। एकरा दुनू के आइ मुतला कही जे रोड पर मुता अबै है। आय ओकरा ईर्खा पर हम छियै पसारी। अहाँ दुनू आदमी के ईर्खा के वजह से हमरा सबके ला परेशान करै से छै। कैला एक आदमी के छोड़ देबही? चुप रह सब। अहाँ बुझऽ वाला आदमी छी, बुझलियै? समझेबे कि नहि सबके? बड्ड समझाबै छी माइए, बुझू ने बात। देखै छियै, एक तऽ रोड कम है आ ओहि पर से देखियौ एना जे करबै तऽ एक्सीडेंट एक्सीडेंट भऽ गेल तऽ ककर जिम्मा, से कहू तऽ? आ ई सब जे जाके मुद्दा कऽ देत कि रोड में अहाँ सब एना करै छी तऽ अहाँ सब पर मुद्दा लागि जाय। हां, पढ़ल लिखल वाला भाषण छोड़ू ने अहाँ। अहाँके धान के वजह से अभी तऽ हम एक्सीडेंट भऽ जेतै, कुछ हमर गाड़ी टूटतै, हमर टांग टूटतै, तब दवाइ अहाँ करेबै? अहीं के कराबे पड़तै ने। नहीं। हमर गलती रहतै? जब धान ऐसे करतै। हां, के नी लूर है त कैला चले हे, छी रोड पर? बेसी पागल छा। ए बुढ़वा, ओ त लाठी ने देखाब से कहि दै छी। ए, बुजुर्ग आदमी से बढ़िया से मुँह लगाओ। ए, कोन ढंग के यहाँ छै निर्लज्ज, पहिना बेटी पुतोह से थूक चटैत रह। बात हमर सुन, पंचायती में जाकर तऽ मोछ किरैत रहै छियै बालू, हम बड़ मर्दावा छी। अखने जाके यहाँ जा, थाना में कहिया हम तऽ छियै बैठल, हमर तऽ पुतौआ पढ़ल लिखल है, हमरा समझाबै। हम ईर्खा पर छियै धान पसार। एकरा सबके कहियो रोड पर से खाली कऽ कऽ रहतै? दिमाग नहीं है अहाँके, अपने दिमाग नहीं है। कथी? आ दोसर कोई जे करे है से करे, आ हम कैला कर चुका लाग। तब अहाँ ओकरा में अंतर की भेलै कहू तऽ? बड़ बुधियार अपने आप हम बुझै सब छी। बुझली, हम सब मूर्ख छी, पसार दै छी धान। यहाँ कोन मूर्ख छी? हम बनबै, हम बनि गेलियै बुर्रा। ई बुझी ना, ई बुझी ना अपने आप के मूर्ख। सुन, चुप। मूर्ख छी अहाँ। सुन हे, अहाँ छी मूर्ख। सुनू ना, कथी कहै छी कहू अहाँके रामा कटोला। देखी सुन है आदमी, एकटा कहावत है, मूर्ख के दू पैसा दऽ दी लेकिन बुद्धि नहीं दी से है पहिले, बुझलियै? अहाँ सबके जे करऽ के से करू, अहाँ के जे करऽ के से करू। चलो, हम चलो। बीच में नहीं पड़ब। हम अपन माय के मात्र समझाब, अहाँ सबके समझावल हमर बस के बात नहीं, बुझलियै? हम पूरा धान उड़ा देबै बाइक लऽ के, कथी करी देखै छियै। हाँ, तऽ तीर पड़त देखियौ। तीर भाई। हाँ, तऽ कथी धान उड़ेबै? बौआ है, यहाँ बाइक लऽ के जा। केकर पुतोह है? आँय? केकर पुतोह है? गौरन खटोला उर्री ढर्री के पुतोह है, जहने सासुर री तहने पुतोह उर्री। हाँ। ओहि दुआरे साँझ छोड़ के भागि गेलै या की? या साय भाग गेलै, भाग गेलै, हमर बेटा है साय, बुझलियै? बात नहीं करी, हम कहि देलियै। अहाँ शांति रहू, हम जाइ छी अभी ते पुलिस में छै कंप्लेंट करबै। हाँ। आ ई दुनू के बड उड़े है ने। हाँ। एके बाजी पुलिस औते तब एकरा पपहिया से भेंट करते। चल चल। हे पुलिस, चल। हम सब धान समैझ ले, धान हटा तऽ हम सब हटा लेब। हाँ। अच्छा, आबेली लाइन पर हैं। जाओ जाओ बौआ, जाओ। बेसी बुधियार बनै छी। बात के नहीं बढ़ाओ, बुझलियै? ऐ, हम पहिले से कहै छलियै, रास्ता में एना जे पसारबै धान गहूम तऽ आदमी के दिक्कत हेतै, कहने छली ना? अहाँ सब बात नहीं बुझै छियै, सीधे उड़ऽ लगै छियै। अहूँ अपना सास के केओ समेट लेतै, हमहूँ सब सास समेट के कहतै, सास तऽ बुझै। कतऽ जाइ छियै? हाँ, धान के समेट लै छियौ। हाँ। आ जखने पूरा समटल भऽ जेतौ, हाँ, तू डायरेक्टे अपना ऑफिस में फोन कर दिया, ये दुनू मम्मी के हाथी से पाँच धान चलि जाउ ने। हाँ। अहूँ तऽ तेहने छियै।